जय मिथिला जय मैथिली। शुभ संध्या सब गोटे के। हमर आवाज जा रहल अछि? ऑडियो वीडियो क्लियर जा रहल अछि? आवाज स्पष्ट अछि? क्लास के बिल्कुल अहाँ सब मिस नहि करबै। ई क्लास सब एक्चुअली और क्लास सब तऽ अहाँ नहियो देखबै तऽ ऑब्जेक्टिव याद रहै छै, मुदा ई क्लास सब में अहाँ जे लाइव नहि देखबै या रिकॉर्डेड नहि देखबै तऽ बाद में दिक्कत करत। बुझऽ ओतेक नहि बुझि पायब, कियाकि जेनाहिते मैथ में क्षेत्रमिति होइ छै तहिना जे छै से साहित्य में जे छै से काव्य शास्त्र भाषा विज्ञान होइ छै। ओना भाषा विज्ञान तऽ लगभग में बुझि जाइ छै, भाषा विज्ञान में ओतेक परेशानी नहि छै, बेसी काव्य शास्त्र में दिक्कत छै। तऽ एकटा गप हमरा ई सब कहू अहाँ सब कमेंट में, आवाज स्पष्ट जा रहल यऽ? आवाज में नहि ने कोनो दिक्कत अछि? आवाज में कोनो तरहक नहि ने दिक्कत? चलू आजुक हम क्लास शुरू कऽ रहल छी। क्लास अछि Bihar S T T paper 1 paper 2, paper 1 paper 2, ठीक छै। इकाई 9 भऽ गेल काव्य शास्त्र, इकाई 9 काव्य शास्त्र, ठीक छै। इकाई 9 भऽ गेल, यूनिट 9 भऽ गेल, ठीक छै। दोसर बहुत महत्वपूर्ण यऽ यूनिट, बहुत महत्वपूर्ण यऽ जे हम टॉपिक, ई तऽ यूनिट के नाम भऽ गेल, टॉपिक भऽ गेल। टॉपिक भऽ गेल काव्यक परिभाषा, काव्यक लक्षण, काव्यक प्रयोजन, ई सब एखन नहि भेल छै। एकर कम से कम 5-6 टा एकर क्लास रहत, कियाकि ई बहुत महत्वपूर्ण छै अहाँके यूनिट। तऽ प्रयास करै छी काल्हि खुना एहि क्लास के, एहि यूनिट के, नवम यूनिट के काल्हि हम दिन में 2 बेर क्लास लऽ कऽ एकरा समाप्त करी, मतलब काल्हि एहि यूनिट के समाप्त करी, अथी में नहि राखै के छै बेसी। हाँ क्लास छै जे भी छै, मतलब 1 घंटा आधा घंटा कऽ के एकर क्लास के काल्हि खुना समाप्त कऽ दै छी। आइ हम अलंकार पढ़ब, चूँकि अलंकारे में बेसी समय लगै छै छंद में, एहि सब में, बाकी और सब में अहाँके समय नहि लगतै। अलंकार बुझनाइ बहुत जरूरी छै, बहुत महत्वपूर्ण छै अलंकार। तऽ देखियौ अलंकार जे भऽ गेल, ई भऽ गेल काव्यक श्रृंगार। काव्यक श्रृंगार बहुत महत्वपूर्ण छै। जेनाहिते मानि लिअ पुरुष के तऽ चलू ठीक छै, केश उश बना लेलखिन, दाढ़ी उढ़ी बना लेलखिन, भऽ गेलै ओकर श्रृंगार, आ दाढ़ी राखि लेलखिन तऽ बाबा भऽ गेलथि। मुदा महिला के जे छै जात मतलब जे भी आभूषण होइ छै ओ धारण करै छथि, तखन एकटा अति सुन्दर लागै छै देखऽ मे। तऽ तहिना काव्य के सजबऽ के लेल जे छै ई अलंकार जरूरी छै, आभूषण जरूरी छै। अलम के जोड़ भेल आभूषण, अलम के अर्थ भेल आभूषण। और अंत धरि जुड़ल रहब, अंत में हमरा किछु अहाँ सबसे गपो करबाक या 10 मिनट, ठीक छै। अंत धरि जुड़ल रहब, केओ अहाँ लेफ्ट नहीं है, बहुत महत्वपूर्ण गप सब छै, अंत धरि जुड़ल रहब। आ कारक अर्थ भेल अहाँके करनिहार, जेना आभूषण धारण कनिहार। सबसे पहिले अहाँ ई परिभाषा जे छै से जरूर याद राखब। ई कखनो कखनो अहाँके ई परिभाषा ई दऽ देत आ पूछत कि ई परिभाषा अछि अलंकारक लेल, रसक लेल, छंदक लेल, ऑप्शन अहाँके देने रहत, याद राखब। तऽ ई जे छै अलंकरोत्तित्य अलंकार, अलंकरोत्तित्य अलंकार, एक मिनट। अलंकरोत्तित्य अलंकार कहल जाइत अछि अलंकार के परिभाषा अछि। डांडी सेहो अलंकार के परिभाषा देने छै, मात्र दूटा परिभाषा के याद कऽ लिअ जिहवा पर। और जैसे काव्य शोभा कसन धर्म अलंकारन प्रचक्षते, प्रचक्षते, ठीक छै। ई के कहने छथि? दंडी कहने छथि। अलंकार के अलंकरोत्तित्य अलंकार के कहने छथि? कखनो कखनो प्रश्न इहो पूछि लेत, प्रश्न ई पूछि लेत कि अलंकरोत्तित्य अलंकार के कहने छथि, किनक परिभाषा अछि? तऽ वामन के। किनक? वामन के। काव्य शोभा कसन धर्मालंकारन प्रचक्षते के कहने छथि? दंडी के, दंडी। आब आबि जाओ अलंकार के भेद पर। अलंकार के तीन टा भेद होइया। ई प्रश्न अहाँके पूछत आ पूछै छै तऽ याद रखब, स्टेट के लेल माथा पीची नहि करबाक छै। जतबे हम बाजै छी, देखियौ अहाँ लग सबटा मटेरियल यऽ, जतबे हम बाजै छी ओतबे जे छै से एकरा कवर करे के छै, पढ़ऽ के छै, ओहिसँ बेसी डीपली में नहि जाय के छै, कियाकि हमरा मालूम यऽ स्टेट में अहाँके कतऽ से कते लेवल रहै छै। दोसर कि बाकी जे दू चारिटा यूनिट के छै तऽ ओकर हम देखै छियै एकटा फोल्डर बना दै छी, आ ओहि फोल्डर में यूनिट 1 से लऽ कऽ 15 तक सबटा पी डी एफ अहाँके अपलोड आब कऽ दै छी। यानी जतेक तक क्लास भऽ चुकल यऽ भए गेल यऽ, जे नहि क्लास भेल छै, क्लास में कनि विलम्बो भऽ सकै छै, ताहि लऽ कऽ हम अपलोड कऽ दै छी। स्टडी मटेरियल जे छै अपलोड हम कऽ दै छियै, ताकि जे विद्यार्थी लग नहि छै हार्ड कॉपी ओ कम से कम ओतऽसँ उतारि सकै छथि। आ बाकी जिनका जे छै से हार्ड कॉपी में लेबाक यऽ हार्ड कॉपी मंगा लिअ, जिनका सॉफ्ट कॉपी में लिखबाक यऽ सॉफ्ट कॉपी से लिखू। बाकी प्रश्न अहाँके पूछत कि अलंकार के कतेक भेद छै। अलंकार के तीन टा भेद छै, शब्द अलंकार, अर्थालंकार, उभ्यालंकार। अब देखियौ एहिमे तऽ हम बहुत सिलेबस लौने छी, मुदा ई क्लास हम देब संक्षिप्त में, बेसी डीपली में नहि, किछु ट्रिक लगा देब, किछु संक्षिप्त में, मतलब छै जे अहाँ लग मटेरियल छै ओ मटेरियल पर हम क्लास देब, मुदा एकरा और विस्तृत सँ बीपीएससी में पढ़बाक छै। आ बीपीएससी में अहाँके और विस्तृत में पढ़बाक छै। स्टेट में खाली एतबे याद राखू, हम जे ट्रिक बतबै छी ओही पर ध्यान दियौ। अहाँके बीपीएससी में तऽ पूरा याद राखऽ पड़त, मुदा स्टेट में खाली अहाँ एतबे याद राखि लिअ कि हम जे कहलहुँ अलंकार के अर्थ होइया आ जे छै से आभूषण और केनिहार, यानी काव्य के अलंकृत केनाइ, यानी ओकरा सजेनाइ, काव्य के सजेनाइ। जेना फीमेल के सजऽ के लेल आभूषण के जरूरत पड़ै छै, तहिना एकरा जे छै से काव्य के सजबाक लेल अलंकार के जरूरत पड़ै छै। और ई दूटा परिभाषा यऽ जे कि बेर बेर रिपीटेड परिभाषा छै, ई सब बेर बेर कॉम्पिटेटिव एग्जाम सब में पूछल जाइ छै। अलंकरोत्य अलंकार कहल जाइया, तऽ ई कहने छथि के, तऽ ई वामन कहने छथि। काव्य शोभा कसन धर्मालंकारन प्रचक्षते के कहने छथि? तऽ ई अहाँके दंडी कहने छथि। के कहने छथि? दंडी कहने छथि। आ ई परिभाषा अलंकारक लेल अछि। ठीक छै, सबसे पहिने तऽ ई तऽ नहियो पूछत, लेकिन निचका वाला जे लाइन यऽ अहाँके दंडी वाला, काव्य शोभा कसन धर्म अलंकारन प्रचक्षते, ई परिभाषा अछि रसक लेल, अलंकारक लेल, छंदक लेल। तऽ ई अहाँके भऽ गेल अलंकारक लेल। ठीक छै, अलंकार के कतेक भेद यऽ? तऽ बेसिक चीज छै अहाँके 3टा भेद होइ छै, या आ कखनो कखनो इनामो दऽ देत अहाँके, शब्द अलंकार, अर्थ अलंकार, उभय अलंकार। शब्द अलंकार अछि अलंकारक भेद, अर्थ अलंकार अछि अलंकारक भेद। आब तकर बाद ई अहाँ कम से कम एहिमे याद रख लिअ, जेना अनुप्रास भऽ गेल, यमक भऽ गेल, श्लेष भऽ गेल, ई ऊपर के जे 3टा छै ई भी भी आई छै, बाकी 3टा नहियो याद रखबै तऽ चलत, मुदा ऊपर के जे 3टा छै अनुप्रास, यमक, श्लेष, ओ कम से कम याद राखू। अर्थ अलंकार के ई भेद भऽ गेलै। शब्द अलंकार के 6टा भेद छै। कतेक? 6टा, जाहिमे अहाँके वक्रोक्ति, पुनरुक्ति व विप्सा, पुनरुक्त, पुनरुक्तव दाभास। ठीक छै, अर्थ अलंकार के, उभय अलंकार के हमरा पढ़बाके नहि छै, उभय अलंकार के कोनो मायने मतलब नहि राखू, किछु हमरा मतलब नहि रखबाक छै। अर्थ अलंकार के उपमा, रूपक, उत्प्रेक्षा, अतिशयोक्ति, अप्रस्तुत प्रशंसा, अन्नव्यय। ठीक छै, अन्नव्यय। ठीक छै, तऽ जाहिमे अहाँके वीवीआई की भेल, जे अहाँके कखनो कखनो प्रश्न एना पूछि देत, प्रश्न पर ध्यान देबै अहाँ सब, कखनो कखनो प्रश्न पूछि देत उपमा, उपमा अलंकार भेद थिक अर्थ अलंकार के, उपमा अलंकार भेद थिक अर्थ अलंकार के, रूपक भेद थिक अर्थ अलंकार के, अर्थ अलंकार के, अर्थ अर्थ अलंकार के, अनुप्रास भेद थिक शब्दालंकार के, यमक भेद थिक शब्दालंकार के, श्लेष भेद थिक शब्दालंकार के। बस इएह छै, एतबे पे घुरिया के प्रश्न बनाओ देत। ठीक छै, अगिला पर आबि जाउ। अब हम अहाँके कहने रही कि ई बहुत महत्वपूर्ण रखैया कि शब्द अलंकार के कतेक भेद या, तऽ एकरा कम से कम जरूर याद रखब। शब्द अलंकार के 6टा भेद होइया। कतेक भेद होइया? 6टा। शब्द अलंकार के 6टा भेद होइया, याद रखब, बहुत महत्वपूर्ण छै। अनुप्रास अलंकार के आब देखियौ, भेदों में भेद महाभेद, भेदों में भेद महाभेद यानी उपभेद। तऽ देखियौ, अनुप्रास अलंकार के 5टा भेद होइया। आ अनुप्रास अलंकार अहाँके शब्दालंकार के भेद छै। आ देखियौ, दादा के नाम भऽ गेल, आ दादा के नाम भऽ गेल अलंकार, आ दादा यानी ओ दादा भऽ गेलै अलंकार, अलंकार के भेद भऽ गेल शब्द अलंकार, शब्द अलंकार के यानी शब्द अलंकार भऽ गेलै अहाँके बेटा, आ शब्द अलंकार के भेद भऽ गेलै अनुप्रास यानी पोता, आ अनुप्रास के भेद भऽ गेलै अहाँके 5टा यानी छरपोता। ठीक छै, छेका अनुप्रास। ठीक छै, तऽ देखियौ भेदों में भेद, शब्द अलंकार के 6टा भेद, अनुप्रास अलंकार के, अनुप्रास अलंकार के अहाँके भऽ गेल 5 गोट भेद। कतेक भेद? भेद 5 गोट रखब, जाहिमे छेकानुप्रास, वृत्तानुप्रास, श्रुत्यानुप्रास, अनंत्यानुप्रास, लाटानुप्रास। आब देखियौ प्रश्न एतऽ अहाँके घुमा देत, घुमा देत, तैं लऽ के कहै छी जे लाइव क्लास जुड़ियौ। अहाँ तऽ रट्टा मारबै, मुदा एतऽ हम सबटा फरछिया देब। ठीक छै, रट्टा मारऽ के कोनो आवश्यक नहि छै। आब कखनो कखनो एना के प्रश्न पूछि लेत कि लाटा अनुप्रास अछि तऽ ई अनुप्रासक भेद, लाटा अनुप्रास शब्द अलंकार में अबै छै। कोन में अबै छै? खंदान, तऽ एकर शब्दे अलंकार ने भेलै, तऽ लाटा अनुप्रास। तऽ कखनो कखनो ई सबटा पांचो के जे परिभाषा हैत तऽ ओहो आगू जाके हम फरछिया दै छी, पुनः अहाँके प्रश्न पूछत। आब ओतऽ ऑप्शन जखन मानि लिअ ओकर अंश भेटतै छेका अनुप्रास के, वृत्तानुप्रास के, श्रुत्यानुप्रास के, अनंत्यानुप्रास के, लाटानुप्रास के। मुदा कखनो कखनो प्रश्न ओतऽ अहाँके ई एकर ऑप्शन नहि दऽ के ओतऽ अहाँके ऑप्शन दऽ देत शब्द अलंकार, अर्था अलंकार, उभय अलंकार से दऽ देत। मतलब ओहिमे अहाँके ओहि टाइम मे अहाँके या अनुप्रास अलंकार दऽ सकैया, लेकिन कखनो कखनो छेका अनुप्रास नहि देने रहत, सीधा अनुप्रास या शब्द अलंकार देने रहत। गप बुझि गेलहुँ? जुड़ल रहू अंतिम धरि। आब हम आबि जाइ छी तऽ प्रसन्न कते अहाँ बनि गेल। अलंकार के 3टा भेद, ठीक छै, शब्दालंकार के 6टा भेद, आ शब्दालंकार में एकटा अनुप्रास अलंकार पहिला आबैया। शब्दालंकार के 6टा भेद, जाहिमे अनुप्रास अलंकार, ई छबो के नाम हम एतऽ हम कहने रही है, देखियौ पाछा आबि जाइ छी। अनुप्रास, यमक, श्लेष, वक्रोक्ति, पुनरुक्ति, विप्सा, पुनरुक्ति व विप्सा, आ पुनरुक्तावदाभास, ठीक छै, ई छबो के नाम एहिठाम यऽ, जाहिमे से ऊपरे से 2टा 3टा सब प्रश्न पूछे छै बस। लेकिन हँ, लेकिन एकरा कम से कम ई सबटा के नाम याद कऽ लेब, कम से कम सबटा के। एहिमे अहाँके छबो के नाम याद राखब, आ एहिमे से कम से कम उपमा, रूपक, उत्प्रेक्षा ई कम से कम याद रखब, बाकी नहियो याद रखबे तऽ चले वाला छै। बीपीएससी के लेल, मतलब स्टेट के लेल हम एते कहलहुँ, लेकिन बीपीएससी में सबटा याद राखऽ पड़त, ठीक छै। तऽ देखियौ आब आबि जाउ अहाँ एतऽ, जखन अनुप्रास आब चिन्हबै कोना, एकर हमरा ट्रिक चाही ने, अलंकार हम चिन्हबै कोना। तऽ देखियौ अनुप्रास अलंकार में जे छै, अनुप्रास अलंकार में सबसँ पहिने एकेटा बुझि लियौ कि वर्णक आवृत्ति भेलै। आब सबके अलग अलग, आब देखियौ आ 5 भाय छै तऽ 5 भाय में किछु ने किछु तऽ डिफरेंस रहतै ने, केओ या तऽ माय जकाँ रहतै, केओ बाप जकाँ रहतै, केओ दादा जकाँ रहतै, मुदा किछु ने किछु गुण तऽ जरूर भेटतै, लेकिन किछु किछु भिन्नता सेहो भेटतै। तऽ एकरा सबमे ई गुण या कि ई चाहे ओ छेका हो, वृत्या हो, श्रुत्या हो, सबमे वर्णक आवृत्ति हैत। की हैत? वर्णक आवृत्ति हैत, याद राखब। अब देखियौ अनुप्रास अलंकार में सबसँ पहिने ट्रिक जानि लिया, की जनबाक छै ओ बुझियौ। अनुप्रास अलंकार के या कि जखन व्यंजनक, व्यंजनक जेना क होय, ख होय, ग होय, घ होय, च होय, ट होय, कुछो होय, व्यंजनक आवृत्ति रिपीटेड होय, बेर बेर रिपीट होय, यानी एक सौ बेसी, एक सौ बेसी जखने, चाहे 1 बेर होय, 2 बेर होय, 3 बेर होय, 4 बेर होय, 5 बेर होय, मतलब एक से बेसी भऽ जेबाक चाही, 1 या 2, 1 नहि, 1 से बेसी, एक के बाद अगिला 2 होय या 3 होय या 4, जेना एक वचन बहुवचन बुझै छै ने, तऽ 1 भेलै एक वचन, 2 भेलै बहुवचन, आ 5 रहतै तखनो बहुवचन, 6 रहतै तखनो बहुए वचन, ठीक छै। तऽ तहिना एहिमे यानी एकटा वर्ण जे छै से बेर बेर रिपीट होय, की होय? बेर बेर रिपीट होय, या एक से बेसी रिपीट होय। नंदी निकटे नागेश नाथ नित्य नाचैत। आब एतऽ देखियौ सबसँ पहिने अहाँके महत्वपूर्ण की आया कि नौ नौ नौ, देखियौ हम 9 पीला हम हाईलाइट केने छी, 9 मात्रा किछु रहे, हर्षी रहे, दीर्घी रहे, हर्षु रहे, दुर्गु रहे, ए रहे, ओ रहे, को रहे, कुछ रहे, हमरा ओहिसँ कोनो मतलब नहि या। एहिमे मात्र देखियौ कि अहाँके वर्ण रिपीट भेलैया। आब एतऽ की छै कि कखनो कखनो हम की कहलहुँ, आब नंदी नित्य नागेश नाथ नित्य नित्य नाचैत। आब एतऽ 2टा ऑप्शन दऽ सकै छै, अर्थ अलंकार, अर्थ अलंकार, अर्थालंकार, शब्दालंकार, उभय अलंकार, या एहिमे से कोनो नहि, ठीक छै। तऽ एहिमे आबि जायत अहाँके शब्दालंकार, या ऑप्शन में अनुप्रास अलंकार दऽ सकैया, या अनुप्रास अलंकार नहि रहत तऽ डायरेक्ट शब्द अलंकार देने। आब कखनो कखनो से अनुप्रास, कियाकि ओकर अंश देने रहते शब्द अलंकार के, ई सबटा भेद भेलै ने, आ ई सबटा चिन्ह के शब्द अलंकारे भेलैया, या तऽ शब्द अलंकार रहत या डायरेक्ट अनुप्रास अलंकार रहत। देख लियौ एतऽ 9 जे छै से 1 2 3 4 5 6 जगह रिपीट भेल छै। कतेक जगह? 6 जगह। दोसर उदाहरण अछि पुलट पुनि पहुँचल पापी पूस। पुलटि पुनि पहुँचल पापी पूस। कनि एक मिनट, अहाँ सब आवाज स्पष्ट अछि? आवाज में कोनो प्रकारक दिक्कत नहि? नहि यऽ दिक्कत? ठीक छै। कोनो प्रकारक एहिमे आइ जे दूटा विद्यार्थी जे बैच लेलहुँ हुनका सबके किछु हम जे छै से पी डी एफ जे छै हम पठा दै छी अहाँके, ठीक छै? एक मिनट, अहाँ सब लाइने पर रहू, क्लास में जुड़ल रहू। प्रणय कुमार, चलू। नो साउंड प्रॉब्लम। अच्छा अच्छा, साउंड फ्रेश या ना? फ्रेश या ना? साउंड साउंड फ्रेश अछि ना? चलू ठीक छै। तकर बाद तेसर उदाहरण, मतलब हमरा जे उदाहरण भेल हम दू चारिटा हम उदाहरण दऽ देलहुँ। कोपल लोक कपोल ललित मणिमुकुंडल अधर भीम अधजाई। आ देखियौ ऊपर वाला पुलट पुनी पहुंचल पापी पुष में, तऽ देखियौ तऽ सब में प प प प वर्ण रिपीट भेल या प प प प प प प प प रिपीट भेल छै, ठीक छै? तऽ ओ भऽ जायत अनुप्रास अलंकार और अर्थालंकार, दुनू ऑप्शन रहि सकैया। तकर बाद हमरा ई कहू कि लोक कपोल ललित मणिकुंडल अधर भीम अधजाय में कोन वर्ण रिपीट भऽ रहल यऽ? एक बेर कमेंट अहाँ सब करू, तऽ कमेंट करू कोन रिपीट भऽ रहल यऽ, कोन वर्ण रिपीट भऽ रहल यऽ? लोक कपोल ललित मणिकुंडल अधर भीम अधजाय में कोन वर्ण रिपीट भऽ रहल यऽ? श्री मोहन कुमार मंडल जी ल ल ल, प्रणय कुमार जी ल, अरुण कुमार जी ल। चलू, बहुत बढ़िया, बहुत सुंदर, बहुत नीक। तऽ एहिमे देखियौ सबसँ पहिने लोक, लोक में और अगिला शब्द देखियौ तऽ कपोल, तऽ एहिमे देखियौ एहिमे ल आ एहो में ल, दुनू में ल ल रिपीट भेलै, और एहिमे क और ओहो में क, यानी जे छै से एहिमे ल और क दुनू रिपीट भऽ रहल यऽ। तऽ कोनो एकोटा पहचानला से हम बुझि जेबै। ओनाहितो देखियौ तकर बाद एहिमे देखियौ ओहिमे ल, तऽ ल 3 बेर रिपीट भेल आ क 2 बेर रिपीट भेल, ठीक छै? आ तकर बाद मणिकुंडल, एतऽ देखियौ क और ल दुनू रिपीट भेल, हालांकि जस्ट अपोजिट, यानी एक वर्ण के बाद देखियौ आब एतऽ 2 बेर क क तऽ रिपीट भेलै, मुदा दोसर तेसर शब्द में क रिपीट नहि भेलै, तऽ हमरा ओते बिसरि जाय के छै ई क। चलू भाई, क तऽ 2 बेर रिपीट भऽ गेलै, तकरो ओ तऽ हम चिन्ह गेलियै कि ई अनुप्रास अलंकार छै आ शब्द अलंकार छै, मुदा एतऽ कंटिन्यू रिपीट भऽ रहल यऽ ल ल, ओहो से एकटा पहचान छै, ल से चिन्हू क से चिन्हू। देखियौ ल एहिमे, एहिमे ल, एहिमे ल, एहिमे ल, ठीक छै? एतऽ कंटिन्यू अहाँके रिपीट भेल, ठीक छै? चलू चारिम भऽ गेल नंदक नंदन कदम, नंदक नंदन कदम तरु तर धीरे धीरे मुरली बजाओ, समय संकेत निकेतन बैसल बेरी बेरी बोल पठाओ। विद्यापति के पाती छै। एतऽ न, एतौ न, ठीक छै? दू जगह न न रिपीट भेल। तकर बाद द और द सेहो रिपीट भऽ रहल छै, आ द ओ तेसर वाला वर्ड जे छै से ओहो में रिपीट भऽ रहल छै, ठीक छै? एतऽ देखियौ त, एहिमे त रिपीट भऽ रहल छै दू जगह, तऽ ई सब सबटा चिन्ह के संकेत छै। चलू हम अगला अथी उदाहरण पर आबि जाइ छी। नव वृंदावन, नव वृंदावन नव नव तरुगन नव नव विकसित फूल, नवल वसंत नवल मतियानित मातल नव अलिकुल। ई विद्यापति के पाती अछि, और ओहो में जे छै से नौ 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 वर्ण रिपीट भऽ रहल छै। ठीक छै, तकर बाद व व व व रिपीट भऽ रहल छै। मतलब मात्रा किछु छै ओहिसँ कोनो मतलब नहि छै, वर्ण देखियौ की रिपीट भऽ रहल छै। चल भऽ गेल कम्प्लीट। ई भऽ गेल वृत्तानुप्रास का अनुप्रास का अनुप्रास का। आब एकटा गप बुझि लियौ, एतऽ हम उदाहरण कथी के बतेलहुँ सेहो ध्यान देबै। एखन हम एतऽ जे छै से एतऽ हम उदाहरण देलहुँ अहाँके, सीधा बुझि लियौ कि शब्द अलंकार के 6टा भेद, और एहिमे शब्द अलंकार में अनुप्रास, अनुप्रास अलंकार के जे छै जाहिमे सिर्फ वर्णक रिपीट हेतै। की हेतै? वर्ण रिपीट हेतै। ठीक छै, वर्ण रिपीट। आब अनुप्रास अलंकार के 5टा भेद भऽ गेलै ने। तऽ अनुप्रास चाहे ओ छेका होय, वृत्या होय, श्रुत्या होय, अनंत्या अनुप्रास होय, सबमे वर्ण रिपीट हेतै। तऽ एखन हम सिर्फ हिनकर छेका, वृत्या, श्रुत्या, अनंत्या, इस एहिमे से किछु उदाहरण एहनो छै जे अहाँके वृत्यानुप्रास छै, किछु उदाहरण एहनो छै जाहिमे छेका अनुप्रास छै, मुदा ई सबमे वर्ण रिपीट भेल छै। कोनो मे कंटिन्यू 2 गो रिपीट भेल छै, कोनो मे एकटा रिपीट भेल छै बेर बेर, कोनो मे कोनो शब्द मे जेना देखियौ ल और क, एहिमे 2टा रिपीट भेल छै, एहिमे ल और क रिपीट भेल छै। तऽ एकर किछु और अहाँके जे छै से वृत्या होय चाहे छेका होय, आगू जाके हम पूरा कन्फर्म करै छी। ठीक छै, चलू आब ई तऽ भऽ गेल अनुप्रास, यानी आब ओकर 5 बेटा में की सब गुण छै। ई तऽ अनुप्रास अलंकार के भऽ गेल, कनि कनि सब बेटा के गुण छलै। आब सब बेटा के अलग अलग गुण के बारे में जानियो, सब बेटा के अलग अलग गुण के बारे में जानियो। ठीक छै, आब देखियौ छेका अनुप्रास। देखियौ आब आबि जाओ, अनुप्रास के पहिला बेटा के नाम भऽ गेल छेका अनुप्रास। आब छेका अनुप्रास में की गुण छै ओ जानियो। छेका कहि रहल छै कि भाई हम एक संग की कहै छै कोनो पाती में एक वर्ण के सक्रम, सक्रम मतलब कंटिन्यू सेम 2 बेर आवृत्ति होय तऽ ओ बुझि जाइयो कि छेका अनुप्रास छै। की छै? छेका। एतऽ अहाँके छेका अनुप्रास भऽ गेल। अनुप्रास के बेटा के नाम की छै? छेका अनुप्रास। दोसर वृत्ता अनुप्रास। सबटा पर हम बारी बारी से हम चर्चा करब। तऽ छेका कह रहल छै कि हम 1 से 2 बेर जखने रिपीट हैब सक्रम हम छेका भेलहुँ। अभी पाती देखियौ तऽ जेना वर्षै वारिद दिवस निशि बहे बहुत पवमान, कांपै कपि कुल गाछ पर किर करै नहि गान। आब एहिमे अच्छा अहीं से बुझै छी हम, कमेंट करू। आब ई एक दूटा शब्द हमरा लग नजर आबि रहल यऽ। वर्षै वारिद में सक्रम कोन कोन वर्ण अहाँके रिपीट भऽ रहल यऽ? वर्षै वारिद में, वर्षै वारिद में, कांपै कपि में, ठीक छै, कोन कोन बहे बहुत में। तऽ सबसे पहिला हमर जे कमेंट अहाँ सब पठाउ, वर्षै वारिद में कोन कोन वर्ण रिपीट भऽ रहल यऽ दोबारा। ठीक छै, कहू। अंग्रेजी में टाइप करू, हिंदी में कतेक टाइम लगतै। देखियौ स्पष्ट नहीं दिखा गया। हम तो हाँ वर्ड के तो हम जे छै से नमहर केने छियै, 18 अथी में जे छै से नमहर केने छियै। क्लियर नहि या की? आ स्क्रीन शेयर नहि या? ब प प चलू हम ही बता दी। हमरा बस एते कहू कि अहाँ सबके स्क्रीन पर शेयर अछि ने पीडीएफ? चलू चलू, बहुत बढ़िया। देखियौ, जे विद्यार्थी 4G use करैत हैब एखनक समय में, कनि नेट के प्रॉब्लम रहत। हम ई चीज कहब अहाँके, एहि लऽ कऽ कि ऑनलाइन क्लास अहाँ देखबै जे वीडियो कॉलिंग जे एखन करबै अहाँ 4G mobile से, तऽ धुंधलापन, अहाँके 5G आ सामने वाला के 4G छै, जखन अहाँ करबै तऽ अहाँके वीडियो स्पष्ट रहत, मुदा हुनका वीडियो जे छै से अहाँके कन्फर्म पूरा धुंधलापन अहाँके रहत। ठीक छै, चलू। तऽ देखियौ, सबसँ पहिने हम जे गप करी, शिवमोहन कुमार मंडल जी बहुत बढ़िया, व ब ब प प क क। चलू, मुदा रिपीट तऽ केलहुँ, लेकिन एतऽ सक्रम के गप भेलै। सक्रम के मतलब भेलै कि देखियौ, सबसँ पहिने देखियौ एतऽ चिन्ह के की छै अहाँके वर्षै में। वर्षै जखन हम लिखलियै, बहुत बढ़िया, लेकिन सक्रम व आ र। देखियौ, वर्षै में जे छै, वर्षै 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 में, वर्षै में एतऽ स जे छै, स स आ व, व के बाद स र। देखियौ, व र व आ व के बाद जस्ट वही वही सब वएह शब्द में र छै, आ वएह अगला शब्द जे छै ओहिमे वएह व छै आ वएह र छै, तऽ ई दुनू र रिपीट भेलै। ई पाती में वारी वारी हम दऽ देने छियै, तऽ हाईलाइट नहि कऽ देलहुँ, हाईलाइट कऽ दैतहुँ तऽ अहाँ सब बुझि जैतियै। आ हमरा मात्रा नहि देखबाक छै, हमरा व और र देखबाक छै, हमरा व और र देखबाक छै। जेना जेना बहै बहुत, ब ह, एतऽ देखियौ ब और ह, ई दुनू छै वर्ण, वर्ण दुनू छै, आ जस्ट अगिला शब्द में जे छै से ब और ह दुनू रिपीट भेल छै। खाली एकेटा रिपीट होइ छै तखन तऽ अहाँके ओ अनुप्रास के भेद छैहे। अनुप्रास कहिए रहल छै कि भाय हम एक से बेसी जखने रिपीट भेल तऽ हम अनुप्रास छी, मुदा हमरा बेटा सबमे कनि कनि गुण चेंजिंग रहत। गप बुझि गेलहुँ? तऽ ई देखियौ, एकरा मे की छै कि दुनू दूटा वर्ण एहि शब्द मे आयल छै, वर्षे मे व र रिपीट भेल छै, ठीक छै, आ वारिद में व आ र रिपीट भेल छै, मात्रा किछु लागल छै ओहिसँ हमरा नहि बहस या, ठीक छै। बहै बहुत में ब और ह रिपीट भेल छै, आ बहुत में ब और ह रिपीट भेल छै। कापै कपी में देखियौ क और प जस्ट रिपीट भेल छै, ठीक छै। किर करे में क और र रिपीट भेल छै। की बुझि गेलहुँ कि आगू बढ़ू? आब बुझि गेलहुँ? चलू, बहुत बढ़िया। चलू, आब हम आगू बढ़ै छी। इएह छै क्षेत्रमिति। लघुत्तम महत्तम वाला तऽ चैप्टर बना लै छै। त्रिकोणमिति मैथिली मैथ में जे छै से सबसे इजी चैप्टर होइ छै, ओ सबमे तऽ विद्यार्थी के बड़ मजा अबै छै। तऽ तहिना साहित्य में अथी काव्य शास्त्र के नाम सुनते जे रहै छै विद्यार्थी ओ थरथरा जाइ छै। काव्य शास्त्र के जतेक भी प्रोफेसर लोकनि हैत अहाँके, ओहिमे से 20% जे हैत जे पढ़ऽ वाला हेतनि, जे अथी हेतनि, वएह काव्य शास्त्र अहाँके नीकसँ बुझायत। अन्यथा एकरा जेना हम जे तैयार केने छी तऽ एकरा कॉम्पिटेटिव के हिसाबसँ हम तैयार केने छी। आब देखियौ, आब अनुप्रास के दोसर भाय के नाम भऽ गेल वृत्तानुप्रास। आब वृत्तानुप्रास की कहि रहल छै कि जाहि काव्यक पाँति वर्णक आवृत्ति स्वरूपतः एवं क्रमता के संग होय, दोसर शब्द में एकटा वर्ण दू बेर से अधिक आवृत्ति होय। आब हम की कहलहुँ, सब गुण पिता में है। आब ओतऽ जे हम जे शुरू वाला जे पाँती कहने रही, हैया आबि जाउ एतऽ। कतऽ गेल अहाँके ई नंदी निकटे नागेश, इएह उदाहरण अहाँके भऽ गेल ई वृत्यानुप्रास के। कई के वृत्यानुप्रास के एहिमे देखियौ एकेटा वर्ण एहि वर्ण एहि शब्द में छै, नंदी में छै, निकटे में छै, नागेश में छै, 9 9 9 9 रिपीट भऽ रहल छै। इएह भऽ गेलै वृत्यानुप्रास। छेका के मतलब भेलै दूटा वर्ण भेलै, जस्ट छेक के दोसर में छेक लेलकै। गप बुझलहुँ? छेक लेनाइ आ ई रिपीट भऽ गेलै। देखो चिक्कन चाचर, चिक्कन तऽ च एहिमे रिपीट भेलै, चाचर में च रिपीट भेलै, चिकुर में च रिपीट भेलै, चुंबित में च रिपीट भेलै। ठीक छै? चारू में च रिपीट भेलै, चंद्रक में च रिपीट भेलै, चप्पल में च, चमकित में च, चकित, चाहिन, चित चोर, सब में च वृत्तानुप्रास। चलू दोसर उदाहरण एकटा आओर दऽ दै छी। दक्षिण पवन, ई बेर बेर रिपीट करबै करै छै अहाँके, बेर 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 रिपीट होइ छै ई प्रश्न सब अहाँके बेर बेर पूछै छै। आ एकटा गप पुछियौ, बल्लो से हौवा बना देने छै ई सब टॉपिक में से, चाहे ओ यूजीसी नेट होय, बीपीएससी होय, स्टेट होय, कोनो भी हो, खाली अप टू डेट रहियो। प्रश्न ओतबे रिपीट करै छै, बाहर से प्रश्न कतौ से नहि रहै छै। आ 3 साल से दिन राति हम रिसर्च वएह सब पर करैत रहै छियै। दक्षिण पवन विरह हुत वह हित पथिक भेल अदक्षिण। एहिमे अलंकार अछि। प्रश्न कए बेर यूजीसी नेटो में पूछने छै, कए बेर ने पूछने छै। तऽ एतऽ हमरा जेना हम ताकि रहल छी दक्षिण, चलू पवन कोनो वर्ण नहि भेटल, विरह, चलू एहिमे विरह में हुतवह में देखियौ, विरह में व आ हुतवह में गेलै। ठीक छै, जस्ट अपोजिट होबाक छै। आब ई नहि कि दक्षिण ओतऽ लिखल छै आ दक्षिण ओतऽ लिखल छै, नहि, जस्ट अगिला शब्द में देखऽ के छै। तऽ एतऽ व रिपीट भेल छै। ओना हम देनियो छी एहिठाम, हे देखियौ लिखनियो छी। नेट हमरा जेना लागैया रुकि गेल यऽ। हँ हँ, किछु ओ लाइट कटलै ने तऽ अचानक लाइट कटै छै तऽ वाईफाई तुरंत अथी करै छै ने, ताहि लए कऽ हमरा लगैया नेट के प्रॉब्लम भऽ गेल रहै। लाइट कटलै आओर वाईफाई वाला अहाँके चालू भऽ गेलै। हँ चलू आब नहि दिक्कत हेतै। तऽ बुझि गेलहुँ। आब वृत्तानुप्रास में किछु किछु देख लियौ। वृत्तानुप्रास के किछु नियमो छै। व्यंजन के एक बेर आवृत्ति है, जेना क व दू बेर रिपीट भेलै, दो व्यंजन के एके बेर यानी एक बेर रिपीट भेलै, दोसर शब्द में एक बेर रिपीट भेलै। ई छै एक व्यंजन बेर बेर रिपीट भेलै, जेना भेलै ने हम अहाँके बतेने रही। जेना एहिमे देखियौ ऊपरका वाला में व्यंजन अहाँके बेर बेर रिपीट भेलै, जेना अहाँके देख लियौ। एक मिनट एक मिनट एक मिनट एक मिनट, ठीक छै ठीक छै। आब देखियौ स्क्रीन अहाँके शेयर भेल हैत। आब स्क्रीन शेयर भेल हैत अहाँके। स्क्रीन शेयर भेल, भेल शेयर नहि नहि। एक बेर बैक भऽ गेल, पुनः जुड़ियौ। तऽ जे विद्यार्थी के स्क्रीन शेयर नहि यऽ ओ बैक भऽ के जुड़ियौ। तऽ बहुत विद्यार्थी के नहि। पुनः हम रिपीट केने छी, शेयर तऽ केने छी हम। जी देखियौ ऑनलाइन छै तऽ मानि लिअ कनि नहि मानि लिअ कतहु ने कतहु डिफॉल्ट भऽ जाइ छै, तऽ ओ तऽ कनि मैनेज करऽ पड़त हमरा अहाँके। आ भेल सूरज जी? नहि भऽ गेल। रविन्द्र कुमार जी भऽ गेल। हँ चलू हम क्लास शुरू कऽ रहल छी पुनः। चलू सावन जी, एक बेर अहाँ बैक भऽ के पुनः जुड़ियौ ने, बैक भऽ के पुनः जुड़ियौ। ठीक छै, बैक भऽ के जुड़ियौ। ककरो ककरो होइ छै कि केना अचानक लाइट कटलै ने, लाइट कटलै तऽ ओ नेटवर्क, ओ अपन नेटवर्क के जे छै से ओ एडजर्व करै छै, तऽ ओ कनि समय लागि जाइ छै। चलू तऽ वृत्तानुप्रास में देख लियौ, हम पहिने कहि देलहुँ ई दूटा उदाहरण जे हम देने छी, जेना नंदी निकटे वाला जे छलै ओहो में अहाँके 9 9 रिपीट भेल छलै, ओहो वृत्तानुप्रास के भेल रहै। जेना देखियौ चिक्कन चाचर चिकुर चुम्बित में 6 6 बेर बेर रिपीट भेलै, तऽ वृत्तानुप्रास ई कहि रहल छै कि हम लगातार सबो वर्ग में हम 3 बेर 4 बेर 5 बेर रिपीट भऽ सकै छी, आ 2 बेर रिपीट भऽ सकै छी, मतलब एकेटा वर्ण। एतऽ देखियौ एक बेर आवृत्ति होइया। दोसर कहि रहल छै कि एक व्यंजन अनेक बेर आवृत्ति होइया, जेना ऊपरका वाला उदाहरण देलहुँ तऽ एक आ एक व्यंजन अनेक बेर आवृत्ति भेल, आ दोसर जे हम उदाहरण देने रही दक्षिण पवन विरह पुत व हित पतिक भेल अदक्षिण, तऽ एहिमे मात्र व जे छै से 2 बेर रिपीट भेल छै, व जे छै 2 बेर रिपीट भेल छै। नेटवर्क प्रॉब्लम ठीक या 2 बेर रिपीट भेल छै। ठीक छै, तऽ ई कंप्लीट भऽ गेल। तेसर के रहल अछि कि अनेक व्यंजन स्वरूपतः एक बेर आवृत्ति होइया। आब कहे के मतलब भेलै च च च च 2 बेर कंटिन्यू रिपीट भऽ सकैया, आ कखनो कखनो एकेटा शब्द में, जेना हम पाछा जाइ छी एक बेर, एक बेर हमरा पाछा जाय दिया। एतऽ देखियौ वृत्तानुप्रास के कंफ्यूजन हम दूर कऽ दै छी। एकटा वर्ण कंटिन्यू सब पाँति में एकेटा वर्ण, जेना देखियौ पुलैट पहुँचल, पुलैट पहुँचल पापी पूस, तऽ एहिमे प प एकेटा वर्ण सब में रिपीट भऽ गेलै। नंदी नित्य नागेश नाथ नित्य नाचैत, ई वृत्तानुप्रास के अथी छै, तऽ ओहो में 9 जे छै से बेर बेर रिपीट भऽ गेलै। कोपल देखियौ लोक कपोल ललित, तऽ ल आर ल और ल रिपीट भेल छै, मुदा ओहि के अलावा क और क सेहो रिपीट भेल छै। तऽ कहि रहल छै कि एक वर्ण से दोसर वर्ण सेहो रिपीट भऽ सकै छै। ठीक छै, और एकेटा वर्ण सेहो बेर बेर रिपीट भऽ सकै छै। तऽ देखियौ समरूप, समरूप के मतलब भेलै जेना 9 9 भेलै, 6 6 भेलै, 6 ट भेलै, कंप्लीट। तकर बाद कहि रहल छी कि अनेक व्यंजन अनेक बेर स्वरूपतः के साथ रिपीट होय, जेना क छै आ एक शब्द में क और दोसरो शब्द में क एलै, फेर बीच में गैप छै, फेर कतौ जाके च च रिपीट भऽ गेलै, कतौ जाके ट ट रिपीट भऽ गेलै। तऽ ई वृत्तानुप्रास के भेद या, मुदा सेम नहि, सेम नहि मतलब एकेटा शब्द में दूटा, जेना क आ ट छै आ ओहो अगिला शब्द में क ट भऽ गेलै तऽ ओ छेकानुप्रास भऽ गेलै। तऽ कोनो पाँति छेको आ एकेटा पाँति छेका अनुप्रासो भऽ सकैया, वृत्त अनुप्रासो भऽ सकैया, यानी दुनू भाई के भेद सेहो भेट सकैया, लेकिन ओतऽ डायरेक्ट ऑप्शन देने रहत अनुप्रास या शब्द अलंकार। याद रखब ई जरूरी नहि छै कि ओहि पाँति में यदि छेका भेटै छै तऽ हमरा वृत्ता नहि भेटतै, वृत्ता छेका दुनू भेटतै, आ यूजीसी नेट लेवल में हम लऽ जायब तऽ दुनू ऑप्शन रहतै, इहो याद रखब। हम एखन स्टेटे लेवल में अहाँके रखने छी, जखन हम बीपीएससी के क्लास देब तऽ बीपीएससी के लेवल में हम 5टा ऑप्शन पर चलि जायब। ध्यान रखब, जकर जेहन लेवल छै तेहने लेवल के हम क्लासो दै छियै, से बुझि लेब। और हम एकटा शिक्षक छी, अहाँ से से अहाँ जे छै से विद्यार्थी छी, हम 5% अहाँके कंटेंट गैप कऽ देब, लेकिन हम अहाँके लेल नहि गैप करब, स्टेट में नहि गैप करब, नहि बीपीएस में, कोनो चीज में नहि गैप करब। एकटा गप के राखलहुँ, एकटा कहावत छै कि 5% जे छै से मटेरियल ओनाहितो टीचर के गैप रहै छै, लेकिन अहाँके लेवल के अनुसार कहे के मतलब भेलै, गैप करे के मतलब भेलै, जेना आब हम यूजीसी नेट में लऽ जायब तऽ अहाँ कंफ्यूजन भऽ जायब, अहाँके जे लेवल यऽ ओही लेवल में। उदाहरण ई सब तऽ भऽ गेलै। चलू आब हम जे छै से एतऽ, हँ ई उदाहरण में अहाँके सबटा कंफ्यूजन दूर कऽ दै छी, सबटा कंफ्यूजन दूर कऽ दै छी वृत्तानुप्रास के। इएह ने अछि। देखियौ उदाहरण में की छै, विरचल विरुचि विरचि वर दुसह दुखद दुई बात, साधु सदन दुख देने ओ कामनी कुछ जुग पात। आब देखियौ इएह ठाम अहाँके सबटा रिपीट भऽ देखियौ एहिमे जे छै कनि ध्यानसँ गौरसँ देखबै, हम जतऽ जतऽ लिखै छी। विरचल विरुच विरुचि, ठीक छै। आब देखियौ एतऽ व और र, व और र रिपीट भेलै। तऽ एक तरह से देखियौ ई पाँति हमरा दूटा ई छेकानुप्रास के सेहो उदाहरण भऽ रहल यऽ आ वृत्तानुप्रास के सेहो उदाहरण भऽ रहल यऽ, मुदा दुनू के बाप एके छै, अनुप्रास आ ओकर दादा शब्द अलंकार, ठीक छै। तऽ देखियौ हम की कहलहुँ, एकेटा वर्ण समरूप रिपीट भऽ सकैया, एकेटा वर्ण बेर बेर रिपीट भऽ सकैया, एकेटा वर्ण एक सँ बेसी रिपीट भेल तऽ वृत्तानुप्रास, ठीक छै। तऽ देखियौ एतऽ व व और व तीन ठाम भऽ गेलै, यानी देखल जाय तऽ हमरा जे छै से व एहिमे, व एहिमे, व एहिमे, विरचल विरुचि विरचै विरचि, एहिमे जे छै से तीनू में व रिपीट भेलै। तऽ देखियौ एतऽ हम उदाहरण में दऽ देने छी, व रिपीट भेल यऽ। तकर बाद एतऽ देखियौ र, विरचल में र, विरचल में र, फेन विरुचि में र, फेन विरचि, विरचि में र, ठीक छै। र र रिपीट भेलै। आ एहिमे देखियौ विरचल में च, विरुचि में च आ विरुचि में च रिपीट भेल। तऽ देखल जाय तऽ एतऽ दुनू भाय के अंश भेटै छै, छेका आ अनुप्रास के सेहो अंश भेटै छै और वृत्तानुप्रास तऽ छैहे, आ कोनो अंतर नहि छै। लेकिन प्योर जाहिमे खाली एकेटा वर्ण रिपीट होइ छै ओ प्योर अहाँके जे छै से वृत्ति अनुप्रास हेतै, लेकिन किछु किछु पाँतिमे छेका वृत्या दुनू के अंश भेटै छै। आ जखन हम यूजीसी नेट लेवल पर लऽ जायब, या कनि देर के लेल हम बीपीएससी के उदाहरण एकटा दऽ दै छी। आब ई पाँति दऽ देत, आ ई पाँतिमे की दऽ देत जानै छियै? ई पाँति अहाँके दऽ देत, आब ई पाँतिमे दऽ देत कि एहिमे अलंकार या आ छेकानुप्रास वृत्तानुप्रास, तऽ दुनू भाय के नाम देने छै, आ अनुप्रास या शब्द अलंकार, तऽ एक सँ बेसी भऽ जेतै। की ऑप्शन भऽ जेतै? एक सँ बेसी। लेकिन हम एखन 5 गो ऑप्शन तक अहाँके कंफ्यूजन दूर नहि, कंफ्यूजन में नहि डालब। तकर बाद देखियौ तऽ देखियौ 3टा अक्षरक अनेक बेर रिपीट भेलै, यानी वीर च, यानी वीर व र च, व र च व, एक मिनट, व र च ओहो में भेल छै, व र च ओहो में भेल छै, व र में रिपीट भेलै। तऽ ई भऽ गेल वृत्तानुप्रास प्लस देखल जाय तऽ छेकानुप्रास सेहो छै। की बुझलहुँ? तकर बाद देखियौ अने और 3 अक्षरक अनेक बेर तथा द कार 1 अक्षरक अनेक बेर। आब द के कतऽ? तऽ देखियौ दुसह, दुसह में द, दुखद में द, दुई में द, यानी द जे छै से अतः द कार, द कार यानी द अक्षर के अनेक बेर रिपीट भेल यऽ। तकर बाद क कार यानी क का कर का अनेक, क, क अक्षर में जे भी वर्ण अबै छै क कार में देखियौ एतऽ देखियौ नीचा में आबि जाउ, साधु सधन, क कतऽ भऽ गेल? क कार, हाँ एतऽ देखियौ, आ देखियौ की कहि रहल यऽ, त कार 1 अक्षरक अनेक बेर आब रिपीट भेल यऽ, यानी 3 बेर रिपीट भेल छै। तकर बाद देखियौ एतऽ, एतऽ हम कनि एकटा और उदाहरण अहाँके दऽ रहल छी, एकटा और उदाहरण दऽ रहल छी। एतऽ हम कंफ्यूजन दूर कऽ दै छी। व र 3 बेर रिपीट भऽ गेल यऽ तीनू शब्द में। तकर बाद कहि रहल छै द कार एक अक्षरक अनेक बेर रिपीट भऽ गेल यऽ, एतऽ कंटिन्यू 3 जगह रिपीट भेल छै। तकर बाद कहि रहल छै तथा क कार एक अक्षरक 1 बेर आवृत्ति भेल यऽ। एतऽ देखियौ कामनी कुछ युग में क, कामनी में क आ कुछ युग में क 2 बेर रिपीट भेल छै। कामनी में क आ कुछ युग में क रिपीट भऽ गेल। आ अतहु एतहु वृत्त अनुप्रास, यानी वृत्त अनुप्रास आ छेकानुप्रास दुनू के अंश भेटैया। ध्यान राखब, जँ एके शब्द में 2टा वर्ण आ अगिला शब्द में 2टा वर्ण भेटे तो ओ छेका रहबे करतै। संगे संगे एतऽ वृत्तानुप्रास के अंश, ई सबटा हम वृत्तानुप्रास के उदाहरण बतेलहुँ। ठीक छै, चलू आब कंफ्यूजन अहाँके कंप्लीट। हाँ चलू, बहुत बहुत धन्यवाद सूरज जी। चलू अगिला हम उदाहरण और किछु उदाहरण लऽ लै छी, 4-5टा छै जकरा देख लियौ। ई उदाहरण सब हम जे पिछला बेर जे एग्जाम सब में जे पूछल गेल छै वएह के उदाहरण एहिठाम देने छियै, बुझलहुँ? हम उदाहरण कोनो अपना तरफ से नहि देने छी, जे एग्जाम सब में पूछि चुकल छै, B P S C state फलां चिल्लां में पूछि चुकल छै, वएह के एतऽ रिपीट केने छै। मन म्योर अछि नाचि रहल, मन म्योर अछि दू बेर तेलक वृत्तानुप्रास भऽ गेल। दक्षिण पवन विरह हुतवा, यानी शुरुए में एकर उदाहरण हम देने रही। तऽ एहिमे व र व व रिपीट भेल या, ओहो में व व, तीनू जगह व व रिपीट भेल या। ठीक छै, दक्षिण पवन, पवन विरह हुतवा में व व रिपीट भेल या, वृत्तानुप्रास भऽ गेल। यानी एकेटा वर्ण अनेक बेर रिपीट भऽ गेलै। अतः एकेटा वर्ण 2 बेर रिपीट भेलै, 2 बेर रिपीट भऽ सकैया, 3 बेर रिपीट भऽ सकैया। तकर बाद देखियौ और देखबाक यऽ रस सरिता में डूबि के मन नहीं रहे मम their. तऽ एतऽ देखियौ सबसे तऽ पहिले एतऽ देखियौ र अथी स, स एहिमे रस में स और सरिता में स, ई दुनू स 2 बेर रिपीट भेलै। तकर बाद देखियौ मन न, मन में न आ एकेटा वर्ण एतऽ न छै, यानी एतऽ स और र यानी सक्रम रिपीट, एक सँ बेसी वर्ण, एक सँ बेसी वर्ण सक्रम रिपीट, तऽ सक्रम रिपीट भेल, यानी एतऽ सौ 2 बेर रिपीट भेल छै, मौ 2 बेर रिपीट भेल छै। ठीक छै, तऽ तें इहो भऽ सकैया। तकर बाद नवजीवन, नवजीवन नीवन अछि रीति, नवजीवन नीवन अछि रीति, यानी नौ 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 रिपीट सक्रम भेल अछि। तकर बाद व व सेहो रिपीट भेल यऽ, यानी एतऽ सक्रम नौ रिपीट भेल यऽ, सक्रम व रिपीट भेल, यानी एक सँ बेसी वर्ण सक्रम रिपीट भेल यऽ। ठीक छै, कंप्लीट। चलू वृत्तानुप्रास खत्म। चलू अब हम आबि जाइ छी श्रुत्यानुप्रास पर। श्रुत्यानुप्रास पर देखियौ, श्रुत्यानुप्रास भेल एक ही स्थान से पड़त, बाकी छेका वृत्या में तऽ नहीं दिक्कत, मुदा श्रुत्या में कनि चिन्ह के ट्रिक कनि माइंड में सेट अप टू डेट राखऽ पड़त। ठीक छै, एक ही स्थान से उच्चारित, उच्चारित जेना क वर्ग, क वर्ग में की सब आबि जाइ छै? क वर्ग में की सब आबै छै? क ख ग घ सबटा आबि जाइ छै ने। त वर्ग में आ च वर्ग में च छ ज झ आदि, प वर्ग में प फ ब भ म। ठीक छै, भेनिहार व्यंजन वर्णक आवृत्ति होय श्रुत्यानुप्रास अलंकार अछि। चलू स्क्रीन, स्क्रीन प्रॉब्लम भऽ रहल यऽ, स्क्रीन प्रॉब्लम। चलू एक बेर हम तऽ अथी कऽ देलहुँ, मुदा एक बेर अहूँ सब कखनो के बैक भऽ के जुड़ि जेबै। स्क्रीन प्रॉब्लम भऽ रहल छै तऽ बैक भऽ के जुड़ि जइयौ। आब देखियौ, एतऽ वर्ण के एतऽ रिपीट होइ छै, वर्ण के श्रुत्या सुननाइ, श्रुत्या सुननाइ, सुनि लिया, श्रुत्यानुप्रास, सुनि कऽ कानसँ, कोन सँ? कानसँ सुनू, श्रुत्यानुप्रास, ठीक छै, कानसँ सुनू, कानसँ। आब एतऽ देखू नहि, सुनू, सुनू, सुनबाक छै, ठीक छै। एतऽ देखियौ, खैबा लए कतबो कहैत यद्यपि यशोदा माय, बालक गण मे, बालकक गण मे मिलल सँ आबैत नहि तजिगा छी। देखियौ एतऽ अहाँके एहि पाती मे देखियौ ख और क आदि कंठ सँ, तऽ देखियौ खैबा लए कतबो आ ख और क आदि कंठ सँ, ख और क, एहिमे देखियौ खैबा ला ख और क, देखियौ एतऽ ई पाती जे छै ने कनि हटि गेल छै, तै लऽ कऽ खैबा लए हेतै, खैबा लए, खैबा लए, ई पाती कनि अलग भऽ गेल छै, तै लऽ कऽ हम कन्फ्यूजन भऽ गेलहुँ। खैबा लए कतबो कहैत, यानी एहि पाती मे देखियौ अहाँ एहि ई पाती ई ई जे छै शब्द एकटा राखू, खैबा लए, खैबा लए, कनि कन्फ्यूजन भऽ गेल रहै, हटि गेल रहै पाती। खैबा लए कतबो कहैत, तऽ एकटा उदाहरण ई देखियौ, एकटा तऽ हमरा तऽ ऑलरेडी छै कि ई अहाँके वृत्तानुप्रास सेहो भऽ सकै छै। आर देखल जाय तऽ डायरेक्टली कहबै किया वृत्तानुप्रास हेतै, तऽ देखियौ एतऽ हमरा दूटा तीनटा जँ हमरा ई प्रश्न पूछि लेतै, ओहिमे मानि लिअ ओहि जगह पर अहाँके वृत्या छेका नहि देने रहतै आ डायरेक्टली अहाँके दऽ देतै श्रुत्यानुप्रास, तखन की करबै? हालांकि हम कनि अहाँके बेसी डीपली मे क्लास दऽ रहल छी, जेकि अहाँ सबके हालांकि ओते अहाँके पूछत नहि, मुदा जाननाइ बहुत जरूरी छै। आब एतऽ अहाँके ई पाती देखलासँ अहाँ इहो कन्फ्यूजन करैत हेबै कि सर एहिमे तऽ वृत्या श्रुत्या जी आबि रहल छै, वृत्या आबि रहल छै। जँ ओहिमे से हमरा पूछतै कि ई पाती अहाँके दऽ देतै आ एहिमे से अहाँके पूछि लेतै कि एहिमे ओहि ओहि समयमे अहाँके वृत्य छै का अनुप्रास किछो नहि देने रहतै आ अर्थालंकार के उदाहरण दऽ के एहिमे से खाली एकेटा श्रुत्य अनुप्रास देने रहतै, तो जेना उपमा, उपमा देने रहतै तऽ उपमा तऽ नहि हेतै, उपमा के आगू जाके हम चर्चा करबै। आ ओतऽ अहाँके श्रुत्यानुप्रास देने रहतै, मुदा श्रुत्यानुप्रास के अंश भेट रहल छै, मुदा हम श्रुत्यानुप्रास पर नहि लगा के और पर लगा देलियै तऽ कन्फ्यूजन भऽ जेबै ने। ताहि लऽ कऽ हमरा ट्रिक जाननाइ बहुत जरूरी छै। तऽ खैबा लए कतबो, यानी क और ख के एहिमे जखने श्रुत्या कहि देलकै तऽ सुननाइ छै। आ देखियौ एतऽ तऽ दूटा एकटा अंश तऽ हम देखियौ एतऽ हम कन्फ्यूजन दूर कऽ देलहुँ कि देखियौ कतबो कहैत, कतबो माय कहैत मे जे छै से दुनू मे क रिपीट भेल छै, तऽ ऑलरेडी वृत्तानुप्रास छै, अनुप्रास छै। आ देखल जाय तऽ इहो अनुप्रास अथी इहो अनुप्रासे के भेद छै, मुदा ओकरा बेटा के की लक्षण छै, तेसरा बेटा के श्रुत्या के, वृत्या छेका के बारे में तऽ हम जानि गेलियै, मुदा ओकर तेसर भाय जे छै श्रुत्या, ओकरा में की लक्षण छै ओ बुझियौ। तऽ खैबा लय में क और दोसर शब्द छै कतबो में क आदि, यानी जस्ट एतऽ देख लियौ, हम उदाहरण एतऽ ऊपर के पहिले अथी परिभाषा के देखियौ की कहि रहल छै। एक ही स्थान सँ उच्चरित क वर्ग च वर्ग ट वर्ग यानी कोनो वर्ग जस्ट वर्णक व्यंजन वर्णक आवृत्ति, व्यंजन वर्णक आवृत्ति होय। आब देखियौ व्यंजन वर्णक आवृत्ति होय मतलब वर्ण के आवृत्ति हेतै मुदा वर्ण भिन्नता हेतै, सेहो ध्यान राखब। देखियौ एतऽ ख भेलै एतऽ क भेलै, मुदा एके फैमिली सँ छै क वर्ग सँ। कोन वर्ग सँ? क वर्ग से, एके फैमिली सँ छै आ ओकर स्थान कंठ सँ निकलै छै, जेकि वर्ण हम शायद व्याकरण में पढ़ौनी छौ तऽ हम सबटा गप कहने छी। क वर्ग में कंठ सँ उच्चरित छै। स्थान निकलै छै यानी खैबा लए कतबो, यानी खैबा में देखियौ पहिला शब्द एक भेलै, एकरा अलग नहि बुझी, तै लऽ के हम कंफ्यूजन भऽ गेल रही। खैबा लए तऽ खैबा लए में ख जे छै ख, और कतबो में, कतबो में क जे छै, दुनू भाई एके फैमिली से भाय बहिन छै आ दुनू के बाप के नाम छै कंठ। कंठ से हम एकर उदाहरण खैबा ले यानी कतबो, यानी क से एकर उच्चारण होइ छै। दोसर में देखियौ एतऽ जाबू, यद्यपि, यद्यपि आ य और स आदि एकर स्थान जे होइ छै तालु से होइ छै। कतऽ से होइ छै? तालु से। तऽ देखियौ यद्यपि आ यशोदा में य ओहो में छै आ ई दुनू भाय तऽ संगे छैहे य य, तऽ ओ तऽ वीरता भइए गेलै, मुदा कहि रहल छै कि एके फैमिली के वर्ण। यद्यपि में य से तऽ हमरा वृत्ता तऽ देखबाक नहि छै, एतऽ हमरा श्रुत्या देखबाक छै। तऽ श्रुत्या में देख लियौ एहिमे य तऽ छैहे, मुदा अगिला शब्द में स सेहो छै, तालब स सेहो छै, ठीक छै, तालब स। तऽ एकरा दुनू के स्थान तालु से आबै छै। कथी सँ? तालु सँ। तकर बाद ल और त, ल त कतऽ हम देखियै? ल और त, ल और त। चलू इएह ठाम हम देख लै छियै, हमरा एक जगह और भेट गेल। खैबा लए कतबो, खैबा लए तऽ ल छै, खैबा लए कतबो और त छै, तऽ ल त के आदि के दंत सँ मिलै छै। कथी सँ मिलै छै? दंत सँ, ठीक छै। तऽ इएह उदाहरण छै श्रुत्यानुप्रास के। और जे छूटि जेतै और उदाहरण सब जे छै ने, हम अहाँके किछु पाँति, हँ अनंत्यानुप्रास, एकरा हम समाप्ते कऽ दै छी, तकर बाद हम हँ चलू हमरा श्रुत्यानुप्रास में हम उदाहरण और अहाँके शायद पाँति में हैत, अहाँके नीचा में अथी में ऑब्जेक्टिव में और उदाहरण हेतै तऽ ओ टाइप के हेतै, तऽ हम और अहाँके टेस्ट में पूछि लेब कि श्रुत्यानुप्रास में आब दिक्कत, मतलब एहिमे खाली सुनै के छै, एके फैमिली से कोनो दूटा वर्ण जस्ट एहि वाला शब्द में होय, एहि के जस्ट अगिला शब्द में होय, बुझि गेलहुँ? मतलब एके वर्ण हेतै तखन तऽ ओ तऽ वृत्ता भइए जेतै, मुदा जेना एहि वाला में क छै तऽ अगिला वाला में ओही फैमिली के ख या ग या घ होबाक चाही। ग बुझि गेलहुँ? से हँ, तखन हँ औरो उदाहरण एही में हम बुझा दै छी, चलू इएह में हम बुझा दै छी, हे देख लियौ, चलू हम एहिठाम बुझा दै छी। क क प फ प, हँ एतऽ देखियौ बालकन में, बालकगण में, बालकगण में मिलला सँ तऽ ब प फ व भ में अबै छै और म प फ व भ में अबै छै। तऽ एतऽ श्रुत्यानुप्रास के इएह एग्जाम्पल छै, बुझि गेलहुँ? तकर बाद दोसर इहो देखबाक छै कि एहिमे देखियौ ल ल ल ल तऽ वृत्ता तऽ छैहे, ओकरो दोसरो भाई के अंश भेटै छै, तऽ आब नहि ने कोनो दिक्कत एहिमे, औरो कोनो प्रॉब्लम दिक्कत? आगू बढ़ू, बढ़िए हम आगू। आ अनंत्यानुप्रास, अनंत्या अनुप्रास, अब अनंत्यानुप्रास के देख लियौ, ई चारिम भाई छै अनंत। अनुप्रास। अनंत्यानुप्रास, कनि एक बेर कमेंट करियो अहाँ सब, आवाज जा रहल या तखन ने हम बुझबनि कि अहाँ सब लाइव जुड़ल छियनि। चलू आब और मजेदार आबि गेलै। देखियौ अनंत्यानुप्रास, अनंत्यानुप्रास केकरा कहल जाइ छै? जाहि अनुप्रास अलंकार में चरणक अंत में आबै वाला वर्ण के समता को तुक मिलैया। हे हे, काल्हि जे हम पढ़ेने रही छंद, ओकरे काज आब एहिठाम करत। एहि में अनंत्यानुप्रास चिन्हबै अहाँ सब। आब कहि रहल छै कि देखियौ, आब एहि उदाहरण के हम देखल जाय तऽ एतऽ हम कएटा हम निकालि दै छी, देख लियौ। सबसँ पहिने अहाँ ध्यान से पढ़ियौ। आब देख लियौ, अहाँके जखन पूछि लेत कि ओहिमे ऑप्शन में यानी अनंत्यानुप्रास देने रहते तखन की करबनि, तखन करबाक की छै से कहू। तखन करबाक छै ओकर ट्रिक बुझबाक छै। की बुझबाक छै? ट्रिक बुझबाक छै। ठीक छै? तऽ एहि टाइप के एहन उदाहरण देने रहत, एहन पाती देने रहत, दूटा पद वाला पाती या एकोटा पद वाला पाती देने रहत, मुदा हम अहाँके छंद में बतेने रही कि 4टा चरण होइ छै, मुदा 2टा चरण अहाँके देने रहत।